10 मिनट पहिने अहाँके फेसबुक लाइवमे बतेने रहौं लोकेशन, जे लोकेशन सदर थानाके छै आ सदर थाना सदर अस्पतालके छै। आ ई जे छै से हम जिनकर इंतजार करैत रहौं पिछला 1.5 घंटासँ, ओ जे छै से आबि गेलखिन हँ। और जिनकर अहाँके ऑलरेडी रिपोर्ट हमारा नीचाँमे साइडमे हमसब चलि रहल ये जे बहुत ही निर्दयी घटना छै। अहाँके फुलपरास थाना अन्तर्गत फुलपरास झंझारपुर डीएसपी से अखन हमसब बात करें, हमर टीम बिहार हेड संजय सिंह बात केलखिन, हमहूँ सब बात केलियै तऽ हम लोग जाँच पड़ताल कर रहे हैं, मतलब कि छापा मार रहे हैं। लेकिन सबसे बड़ा बुरा तऽ छै 8:30 बजेमे घटना भेलै, 10:30 बजे तक हिनका सबके थाना पर से कोनो रिपोर्टिंग नहि भेलै। अखन डीएसपी से जखन फोन केलियै तऽ डीएसपी कहि रहल छै कि हमसब सर्च कए रहल छी। अखन जस्ट 45 मिनट पहिने हमर सबके बिहार टीम हमसब बात केने रहौं डीएसपी से, तऽ कहलकै हम लोग सर्च कर रहे हैं। सर्च मुद्दा नहि छै, आए दिन बिहारमे ई घटना होइत रहै छै। मिथिलांचल जेना सहरसा, बेगूसराय, बरौनी हिट रहै, पिछला किछु दिनोमे मधुबनी जिला काफी हिट छै। और ई जे घटना भेलै, ई जे लोकेशन छै और बहुत निंदनीय घटना छै। और हिनका जानै छी सर, अहाँके की नाम भेल पहिने? हमर नाम शंभू कुमार झा भेल। हाँ। ई जे जिनका संगे घटना भेलनि ओ हमर बहनोइ छथि। जी जी। आइ भोरमे हमरा फोन आयल जे एना एना हमर बहिन फोन केलक जे एना एना से गोलीबारी चलि गेलै हँ। ई जे मारलखिन से हुनकर अपने चचेरा भाय छथिन। आ हो सकै छै कोनो जमीनी विवादके लेल ई सब टाइपके टेंशन। हाँ, जमीनी विवाद भेलै अखन जे सुबहमे जे भेलै हँ, जेनाकि हुनकर नानाजी से बात भेलै हँ अखन 1 घंटा पर आधा घंटा पहिने मामाजी से, तऽ कहलखिन जे छै से ओ मतलब बंटवारा भेलै, कोर्ट से बंटवारा भऽ गेल रहै और नाला लए कऽ छोटा सा प्रॉब्लम छै, नाला लए कऽ बहुत छोटा प्रॉब्लम। सबसँ बड़ा जे एकलौता पुत्र छलखिन, एकलौता पुत्र छलखिन, ओहिमे एहन टाइपके ओहिमे 5 आदमीके गोली मारि जे जिनका संगे भेलनि अशोक झा, ओ हुनकर माता राम, हुनकर एकटा चचा झा, तिनका गोली मारि देलकै, एकटा छोट बच्चा छै तकरा गोली मारि देलकै। बमबम झा, शंभू झा, एगो छोट बच्चा छै, ओ तीनू डीएमसीएच में छै। डीएमसीएच में। जी जी जी। आ बाकी दुनू तऽ बिमला देवी 75 पर 45 साल, अशोक झा पर दुनू। तऽ अहाँके झंझारपुर प्रशासन से की उम्मीद यऽ, प्लस मधुबनी एसपी साहब से की संदेश देबऽ चाहै छी? एहिमे तऽ जे कड़ा से कड़ा जेना हम सजा दैके कोशिश करबै, ओहिमे हमरा पूरा मदद करो। जे एहन जगह 8:30 बजे में घटना भेलै, जेनाकि हमरा कहलक अहीँके परिजन से 10:30 बजे थाना नहि एलै। एहिठमा दारू कांड होइ छै तऽ आधा घंटामे थाना पहुँच छै, 500 बोतल पकड़ा गेलै, दारू भेलै, हर 1 घंटामे अबै छै अहाँके न्यूज पर प्रशासन लेट कए कऽ 600 बोरा दारू पकड़ल। लेकिन गोली कांडमे 2 घंटा प्रशासन लेट भेलै। तऽ एहिपर हम चाहबै 2 लाइन एसपी साहब से की रिक्वेस्ट करऽ चाहै छी? इएह जे की कहै छै जे लेट भेलै ओ तऽ जे गुजरबा छलै गुजर, लेकिन आब जे किछो हेतै जे हमसब चाहै छियै, न्याय चाहै छियै, ओहिमे हमरा पूरा मदद करो, ठीक पूरा पूरा ओहिमे हमरा सपोर्ट करो। ठीक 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 छै, धन्यवाद। हाँ, सिक्योरिटी सिक्योरिटी से जे आदमी 5-5 टा लाश गिरा सकैया, 5 टा लाश नहि, लाश 2 टा एखन भेलै, 3 टा, ओहि आदमी से तऽ आब पूरा परिवार के और सिक्योरिटी चाही। पूरा परिवार छै। दिन के 8:30 बजे हम एसपी साहब से चाहै छियनि जे पूरा पूरा परिवार के सिक्योरिटी देथिन, पूरा परिवार के सिक्योरिटी एखने से देथिन। हाँ, दिन के 8:30 बजे 9 बजे घटना होइ छै और संज्ञान लेलाके बाद 2 घंटाके बाद थाना अबै छै। तऽ एहिसँ अहाँ चाहै छी कि बाकी जे अखन जिंदगी बचल छै, जे चलि गेलखिन माँ बेटा जे एकलौता पुत्र रहथिन चलि गेलखिन, लेकिन बाकी जे जिंदगी बचल छै ओहि थाना क्षेत्रके, ओहि गाँवके, प्लस ओहि समाजके, जे आखिर हुनका कनि सेफ्टी मोड, इएह ने कहऽ चाहै छी? इएह कह। हुनकर जेना लड़का आबै छथिन जी, ओ पढ़ै छथिन MBA मे, हमरा सबके इहो डाउट यऽ जे भऽ सकैए ओ कतहुसँ अगर नहि पकड़ेतै तऽ ओ हुनको पर गोली मारि सकै छै। तऽ ओ पूरा सिक्योरिटी चाही, ओ सिक्योरिटी चाही। ठीक से कनि एसपी साहब। ठीक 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 छै। प्रशासन से इएह उम्मीद यऽ जे ओना तऽ बिहार सरकार अखन एस्टेब्लिश भऽ गेलै हँ, जे सपना रहै जे फेरसँ गठबंधनमे आबि गेलै, लेकिन गठबंधन भेलाके बादो वएह शासन प्रशासन के हाल छै जे पिछला 90 दिन पहिने रहै, जे 45 दिन पहिने। धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। जय जय मिथिला, जय समाज, जय बिहार, जय जय हिंद, जय भारत। आपके साथ अभी हूँ ब्रेकिंग न्यूज़ के साथ। एक बहुत बड़ी घटना हो गई है, घटना नहीं इसे दुर्घटना बोल सकते हैं। एक माँ और बेटा दोनों ही मृतक जो हैं वो घटनास्थल पर ही इनकी मौत हो गई। और कांड था ज़मीनी विवाद और गोली कांड में इन दोनों की मृत्यु हो गई, जो कि बहुत ही ज़्यादा दुखद है, बहुत ही ज़्यादा दुख की घटना है। तो आइए हम परिजन से बात करते हैं, क्या कहते हैं ये, इनसे हम जानते हैं कि पूरी बात क्या थी और किस वजह से इस तरह की घटना हुई। सर आप अपना नाम बता दीजिए। 3 आदमी घायल भी है, पीएमसीएच में भर्ती भी है। तीनों का नाम? 2 आदमी का नाम क्या है? राजू मिश्रा, उन तीनों का ये तीनों का शंभू झा, बमबम झा, एक नौकर पढ़ता था वो ना ना ये भाजी का नहीं था, जो भी है व्यक्ति का नाम बता दीजिए। सुनील पासवान का एक लड़का था। अच्छा ठीक है, ये लड़का का हमको नाम अभी नहीं। ठीक है ठीक है, कोई बात नहीं। इसका भी पैर में गोली लगा हुआ है। तीनों को हम यहाँ। घटना क्या मतलब ये किस तरह से आकस्मिक हुई है या पहले से प्लान था? ये चीज प्लान न करके ये ऐसा घटना किया है। आंगन बुलाया है नापी करने के लिए, अमीन आया था, अमीन था ये, अमीन ये अपने सब सामान था। जी, तो जैसा कि बताया जा रहा है कि 3 व्यक्ति बहुत बेतरीका बदहाल है, एकदम से उनका भी और बुरा हाल है, वो बुरी तरह से घायल हैं और ये बहुत उन सब का इलाज अभी DMCH में चल रहा है, मतलब रेफर कर दिया गया है उनको। और यहाँ देख रहे हैं आप के सारे परिजन यहाँ आए हुए हैं और ये लोग बहुत ही दुखद परिस्थिति में हैं। आपका क्या नाम हुआ सर? मनोज कुमार। आप इनके कौन लगेंगे रिश्ते में? मेरे साला लगेंगे, मेरा सासू। अच्छा, तो मतलब आप को पहले से आप ही आए थे क्या? इस ये जो घटना हुई थी तो इस जो अमीनी जो भी हुआ था उस समय आप नहीं हुआ थे? अच्छा, आप नहीं थे। तो आप क्या कहना चाहेंगे सर? प्रशासन से आपकी कुछ मांग होगी सर इसके लिए? उसको अरेस्ट किया। ठीक, जैसा कि आप सुन रहे हैं कि इन सब का एक ही मोट ये है कि कम से कम जो हुआ हुआ, प्रशासन से हम चाहते हैं कि न्याय मिले और वो अरेस्ट किया जाए। जिस तरह से ये मानव को छलनी करने वाली ये घटना है, बहुत दुखद घटना है, एक दुर्व्यवहार है और इस तरह से अगर किया जाता है तो फिर इंसान जानवर से भी बदतर हो जाते हैं। और ज़मीन के लिए, ज़मीन तो यही है पर इंसान चले गए, ज़मीन यही है और इंसान चले गए, जो बहुत ही बुरी बात है। ऐसा नहीं होना चाहिए था। हर चीज़, हर समस्या का हल है पर किसी की जान लेना कोई हल नहीं है। आपका नाम क्या हुआ सर? आपका नाम बता दीजिए। मेरा नाम दीपक कुमार झा हुआ। आप इनके? मेरा मामा थे और नानी थी और हम लोग को फोन से पता चला कि ऐसे ऐसे बात है, संजय जो है सो गोली मार दिया है। तो वहाँ पे मामा को और नानी को स्पॉट में रह गया और जो बचाने के लिए मेरे मतलब नाना के थे, छोटा नाना शंभू जी और लड़का मामा, वो दोनों अभी DMCH में भर्ती हैं। जी, तो ये घटना कब हुई थी? 8:30 बजे। अच्छा, ये घटना 8:30 बजे आसपास बताया जा रहा है। तो प्रशासन से यही उम्मीद किया जा सकता है कि देखिए आगे और क्या होता है। हम लोग तो यही उम्मीद करेंगे, या यहाँ जो भी परिजन है वो यही उम्मीद कर रहे हैं कि कम से कम ये प्रशासन इन पे ध्यान दे और इस तरह की कुकृत्य को विराम लगाया जाए। ये इस तरह से जो भी हो रहा है ये बहुत गलत हो रहा है और प्रशासन को इस पर ध्यान देना चाहिए, क्योंकि इस तरह से सरेआम व्यक्ति को मार देना मानव को छलनी करना है।